खुद घमंडी लड़की लड़की छियै, तऽ हम नहि सोचब। एहि भिखारिन लड़की के वीडियो क्लिप कनि देखियौ आ समझियौ कि एकरा अंदर में एते ज्ञान केना एलै। आमतौर पर अपना सबके एहन गाम में प्रचलन है कि अगर केकरो मौसी के गैर पड़लकै, यानी केकरो कोनो पुरुष के भतीजा या भतीजी लागि रहलै तऽ ओकरा मौसी के गैर पड़तै तऽ एहन गैर गैर नहि मानल जाय, कहल मजाक में कऽ देलकै, सामान्य मानल जाय है। या फिर बूढ़ है तऽ ओ अपना धिया पुता के नानी के गैर पड़लकै तऽ सामान्य मानल जाय है, एकरा गैर नहि कहै। या फिर कोई या फिर भौजाई से मजाक करैया ओहिमे अश्लीलता, अभद्रता या कामयुक्त शब्द के प्रयोग कयल जाय है, ओकरो सामान्य मानल जाइए। आब कहबै पर वेद पुराण शास्त्र की कहि रहल है? शास्त्र पूर्ण रूप से ई बात के निषेध कऽ रहल है, किएक तऽ एकटा स्त्री के लेल, एकटा पुरुष के लेल एहन मर्यादा बनायल गेलै कि एकटा स्त्री अपना पति के सिवा केकरो से एहि प्रकार के बात नहि कऽ सकैया, या फेर एकटा पुरुषो दोसर स्त्री से अपना पत्नी के सिवा एहन बात नहि कऽ सकैया। लेकिन आमतौर पर जे होइत रहैया, कोनो लड़का अगर कोनो स्त्री से बात कर रहल, ओकरा भौजाई इलाका में लगतै तऽ ओ कहतै कि हे हम हंसी मजाक कर रहल छी। लेकिन हंसी मजाक केकरा कहै ओ ओकरा पते नहि है। ओहिमे हास्य व्यंग के मतलब होइ छै व्यंग, व्यंग सब कोई के कैलो नहि होइया, व्यंग के एगो शब्द होइ छै, यानी कहबै किछु हेतै अर्थ किछु, ओहि पर हंसी लागक चाही, ओहि प्रकार के हास्य व्यंग कहल जाइ छै। लेकिन जाहिमे अगर कामयुक्त शब्द के प्रयोग कयल जाय, अश्लील, अभद्र या वासनायुक्त शब्द के प्रयोग कयल जाय, ओ मजाक नहि भेलै। एहि बात के लेल शास्त्र पुराण पूर्ण रूपसँ निषेध करैया। आब कहबै ई बात तऽ शास्त्र पुराण में वेद में लिखल है, आम जनधारणा केकरो कोनो पता नहि, किया तऽ वेद से कोनो लेना देना नहि। अन प्रचलित में एहन है कि जे केओ केकरो मौसी के गैर पड़ि देलकै, नानी के गैर पड़ि देलकै, या हंसी मजाक केलकै, साली से मजाक केलकै, भुज एहन तऽ एकरा गलत नहि मानल जाइए। लेकिन वेद में भले ही एकर निषेध होय, लेकिन समाज में एहन प्रचलन है। लेकिन ई छोट सन लड़की जे भीख मांगऽ वाली है, एकरा कतऽ से एते ज्ञान एलै आ केना एकरा समझ में एलै, कनि ई वीडियो क्लिप देखियौ तब अहूँ सबके समझ में आओत। खुद घमंडी लड़की लड़की छियै, तऽ हम नहि सोचब। क्या रुपया दियो फिर के मिर्गी चढ़ाइ छौ, कहै छियौ गुस्सा नहि बड़ा। मौसी से तऽ मौसी की होइ है? मौसी की होइ है? मौसी भी माइये होइ है। और माँ जे मम्मी जे माँ जाबे तऽ मौसी ना जियाबे है कि तो तऽ मिर्गी जानो ना तऽ जाली है। कतऽ घर भेलो? कतऽ घर भेलो? के मन नहि रहे 10 गो बहाना लगाबै छै। तोरा देखे मन ना तो कखनी दे देते रह चल जेते रह, ऐसे बकवास ना चुटते रह। कते रुपया लेबी? कते रुपया लेबी? अब लइयो के मन नहीं करे है पैसा तोरा हाथ से। सबके मजाक करी लेकिन मम्मी और बहिन और मम्मी और मौसी से दूर रही। हाँ हाँ तोरा मजाक के करे रहो ना तो दूसरा के मजाक करती। कथी के मजाक करियो का? केना दै छियै? तो जे नहीं बात बोलो ना जे मिर्गियो लोग के बाहर गेले। चुप चुप चुप। कैसे चुप जाइए? तू छेला तक नहीं बोलला कैसे? कथी बोलले?